जाई तोरा काकी पर बड़ा शक होयो भगवान ना काकी बड मानै होय। हां त डाइन जोगिन दोसर धिया पुता के अहिना बरमानै। देखी दीदी पहिले जमाना में अखनी त धिया पुता लोग के लोकनी डोकनी भ गेल। पहिले जमाना में जे कतौ से बेन तिहार कोई दै छलैया त बूढ़ पुरान ओहिना ने हब दबर खाइ दै छलैया। पहिले बाजी ल ले एना काका सुंघ ले एना का फेंक दही जना करे जा गिरलो कूद जो ना। दोसर बाजी ने ल का थुक थुका दे थु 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 एना का फेंक गे केना करै है गे जना ल ल कोइ जन्म भेला दही चूड़ा सपना कहियो ने देखने छी। बुढ़िया ने त सब फेंक देलकै गई ले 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 धर हमर दुश्मन धर कोइ ना कोइ। तेसर बाजी ने ल का आ कहिया ही देवता पितर के हे देवता पितर कोनो कारण होय कोनो जोग टोन होय त बूढ़ पुरान मरे आ नव घर आगि नहीं लोग। हाँ से कह कह अपने खा ली है। देख छी खा के मन त 12 गो बहाना खाली लगैतो लोलबर चलै है डोका जका मुँह हो पट दबर बुट्टी निकालि लेब जो निकालैया से जो ना खाना बनबा के सीखना वो तैले। हाँ ठीक है जो वहिना करे जाय जी है तो सा बुझला हमरा त कुछो नहीं भेटैया। देख छी डंटा मारते मारते हम हड्डी तोड़ देब तो कैला के किए ले गए कैला के किए ले तो my. हाँ गाय 50 रुपया दे ना कैला गए मंचूरियन खाइ जइबै कोन पेट ने खैबे गई एक ठुठुर के पेट हौ आ चमेटी हुरबे खेले आब कथी खैबे काल्हि खोमा खैये आइ नहीं देबो जो जो ना गए कुरकुरे खो ना पेट भर जात वखन त मेला खुल के एले ह धोछी कुरकुर से कुछो नहीं होबा वाला है। हां गई जोना काल्हि खन जइये काल्हि खन जोना हड्डी बाली निकल न अपना बाबू सब फेंक देल गई my. या ना कैला करे छे तो हमरा से कहता दे ना गई गई दैया के केना मांगे है जना धिया पुता रहे आगा तो धिया पुता छे गए तो धिया पुता नहीं छी त काथी मारब धछिया आइ हम धाकर्षण के भ गेले धाकर्षण के अखन त बियाह करा देब त सोझा साले 4 गो धिया पुता होत नहीं बाजा चाहे छी मुँह नहीं अंगुरी ध ध के धछिया ही टटैल ही बजबैया जो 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 काल्हि खमा ली है जो my God के दे ना गे माता रे जा कोठी पर है 10 रुपया ल लेब जा 50 रुपया नहीं 10 रुपया। हां होतै जो जाय छी गई दैया गई कथी कहियो दीदी गई बजा क त हमरा ठोंठ सुखा दैया मन जरत रहैया लेकिन कथी करू कहै छियै कथी जर जवान है बेटा बेटी मतारे पर न दुल रहतै गई बियाह करा देबै ससुरा जतै ससुरा के टेंशन पड़तै अपने घर वेद बुझि जतै। केहन लगलो हमार बेटी कहै जाइ छै निमन लगलो ना। हाँ हे खियाल मियाल पने जाइए बड गुण है बड गुण कोनो लड़का नजर में होतौ तो फोन करिए बियाह दान करैबी अही बाजी छियै सोचने बियाह दान करबा के बुझला हिए। हाँ जमे गोरा से कर गाय बउआ आगा तरकारियो चढ़ल है गाय केला साहेब सबके ठीक ठाक है की कहिया तू सब तो ठीके रहबा ने हमरा बड़ टेंशन। हम अपना बाबू माई के कहै छी हमरा बियाह करा दैले तो दुनू कोई में से कोई नहीं करवा चाहे की जाने गेलिए ओकरा सबके दिमाग में की चले से ने समझ में अबे कतनो मनाबै छी त मानबे नहीं करे। तो लास्ट में हम की कहलिए अगर जे तू सब जे हमर बियाह नहीं करा देबा तो हम मर जेबै। बाहो ओकरा दुनू के बड़ डर भ गेलै कहे तू कैला मरबी बियाह करबी तो हम कहली हाँ। तो हमर माई माई बाबू दुनू कोई मारि गेलै तो हमर माई गाँव में कत कत बात चललकै तो अगुआ सब आयल छलै हमरा घरे देखै ले सब कोई एलै देख सुन लेलकै नाम गाम पूछ लेलकै आ तकर बाद में की कहे हमर बाबू के अहाँ के बेटा नहीं पसीन यऽ। तो हमर बाबू पूछलकै किया तो कहे अहाँ के बेटा यऽ बंट तो हम अपन बेटी जरे कैला बियाह कराउ मरबै ई तो टेंशन वाला बात हो गेलै हो। तऽ हमहूँ लास्ट में की कहलियै अपन बाप के, बाप तू टेंशन नहीं ले, कैले कि एगो लड़की से हमहूँ प्यार करै छियै, उहो केकरा से तोहर के पता है, कलकतिया वाली बेटी से। हाँ की कहिया अभी तक ला ओकरा हम अपना दिल के बात नहीं कहने छियै हो, बड़ डर लगे हमरा, कहू कतू अल्टर भऽ गेलै तऽ ओतहि मारि खा लेबै। लेकिन कोनो बात नहीं, हमरा बियाह करे के है, एहि बाजी जतऽ भेटै ओतहि हम अपन दिल के बात कहि देबै, आ कोन गीत सुनेबै से सुना दै छियै। अंबर से आई है हरिये की रानी, देखू के होती है सबको है रानी, सुंदरता उठना है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। यह गीत सुनेबै हम अपन दिल के बात कहबै, कैला की बियाह करबै हम, कतऽ हेतै गेल खोजै छियै कतऽ। हमरा माय के की लगै है, हमरा नहि देतै। जकर इंतजार करै छली से आइबे गेलै। मनसा गै। हाँ कह ना। आइ के एन्नी महा कतऽ जाइ छी अकेले? जाइ छियै दुकान पर। तऽ दुकान पर अकेले कैले जाइ छी? हमरा साथ में लऽ के चल ना। कथी? हाँ हमरा साथ में लऽ के चल ना। तोरा लऽ के? हाँ। देखै छी मेला में कते भीड़ है। हाँ। एहि महा जे जइबे नहि हाँ। तऽ फेचरा फेचरा उड़ि जइबे। एकरा पते नहीं, ओहि भीड़ में हम कोन दने निकलबै से खुद आदमियों के नहीं पता चलते। देखी हाँ। हमरा तो फालतू के बात नहीं सुन के हो। हाँ। कह कथी कहै छै? हाँ गे बड़ जरूरी बात करे के तोरा से, सुन ना। कह ना। चल ई बात सब। ममता हम ने तोरा से बहुत प्यार कर छु, I love you. कथी? I love you. आइ रे मरकी वाला। हाँ गे। पहिने तू हमरा चिन्ह ले, हम केकर बेटी छियै से। केकर? कलकतिया वाली के। आइ गे त तू कलकतिया वाली के बेटी छी त की तोरा पास दिल ले हौ, दिल ले लगा सकै छी? जा। कथी? रे, हाँ? हम त बड बिसरा छियै। कथी बिसरि गेली गई? हे? हाँ। हमरो मन में एकटा बात चलियो। के कोन बात चले कह न गे? कहिया? हाँ कह। मगर देखी हाँ। हमर माय जेना कह के सिखैनो नै तेना कह के कहबा। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। होतै कहिया? हाँ कह। पिपिही। हाँ मनसा। I I love love. पढ़ी बा नै त हमरा से प्यार करबे। तोहर माय एना के सिखेले हाय, हमरा तो जरूर कुछ डाउट हुई है, डाउट मारे है। सुनता कथी? तोहर बाप जे तोरा माय के I love you तो कहने त की दशा हेतै तोहर बाप के भेल के? की वाला हमरा कुछो कहबे हम बर्दाश्त कर लेबो, मगर हमरा मतार बात पर नहीं जो, बुझले? मारकी वाला बन ठे ठुठ ठे कहाँ के अपन मुंह पहिने देखने छै ऐना में, ऐना में अपन शकल देखने छै। तोरा से हम बियाह करबाओ, तोरा से बियाह करबो से वैसे बना गली के कुत्ता से बियाह करबो, बुझले? कुत्ता से। आज दिन से जो हमरा रास्ता में अइले, हाँ। के सुख लागी दे देबो मारकी वाला कहाँ के। नहीं बाबू, हम सोचलिए ही मान जेते तो दुनू के बियाह कर लेबे, लेकिन ई मानबे नहीं केलकै। की करिए, कोनो बात नहीं, ई नहीं मानल के त की भेलै, डायरेक्टे जाइ छी एकरा घर, एकर माइये से बात करबे हम अपन बियाह के, आ कहूँ जे एकर माय जे मान गेलै त हमरो दुनू के बियाह भ जेतै। चिंता नहीं कर, भोज खाइ ले चल अबिया, बरियातियो ल जेबा, आ तू चल अबिया। अबिते नहीं हर ससासुर कपार जर गे, अबिते नहीं हर ससासुर कपार जर गे, सोना काका सोना काका हमर सरधुआ कपार जर गे, सोना गेलै। आय जकर भतार कतार जाए तकरा घर में कोनो चीज के कमी नहीं रहे। हम तऽ गीते गाबि गाबि कऽ मनुआ के बहलबै छी। गै दोसर बेटी के बियाह ने पता ओछा कऽ खाइ छी, आ अपना बेटी के लागी सोचै छी जे कन्यादान के करतै हमरा बेटी के, हमरा बेटी के देख रेख के कऽ देत। बड़ टेंशन रहै हौ दीदी, बड़ टेंशन। गै गै के एना ठुनकै है गै? गै my गै आगा बेटी गे कथी भेलौ? कतऽ कोनो छौड़ा गारि पड़ल कौआ गै? जरूर हो तो काकी ओ डनिया ही धोछिया ही हमरा बेटी के मारि देत, वो कुछो कहल कौआ? तऽ कथी भेलौ? My गै हाँ पिपी हमरा लाइन मारलक हुआ। के भाई गै गै दैया गै रे पिपी रे रे बाजार गिरतौ देहने रे रे केना एकलौती बेटी के लाइन मारि देले रे घुमता। कथी? हे भगवान, हे बजरंग बली, हमरा बेटी के सुरक्षित राखि देला, गोर लगै छियो। आगे बौआ आय आगे पिपी जे लाइन मारल को।